ब्लॉग देखो ने ओहि जगह तक चलि गेल छै। अभी स्कूल से छुट्टी के बहाने सब नौकरी है, लेकिन है खास एतऽ सोना चांदी लऽ कऽ बेसी फेमस है। देख रहल छै बाजार में पूरा भीड़ लागल है चारू तरफ। की हाल चाल यऽ अहाँ सबके, तो स्वागत यऽ आइ के ब्लॉग में। और अभी हम सब निकल चुकल छी क्लास के लेल और सुबह के अभी 7:30 हो रहल छै और 8 बजे से छै क्लास। तो बाकी जे भी चैनल पर पहिले बेर एलियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। बनल रहू आइ के ब्लॉग में। तऽ अभी हम पहुँच गेल छी अपना गाम के मंदिर के पास और एतऽ से भगवान के प्रणाम करे आब निकले छी। अभी हम सब छी लक्ष्मीपुर में पहुँच गेल और गाम सब में विशेष अभी छठ और दिवाली के लऽ कऽ विशेष कऽ साफ सफाई चलि रहल है। और बहुत आदमी सब है जे घर छोड़ि कऽ बाहर कमा रहल छै, ओ सब आब घर पर धीरे धीरे आबि रहल छै। तऽ ताहि लऽ कऽ विशेष अभी घर सबके साफ सफाई भऽ रहल है। रोड सब पर खूब भीड़ लागि रहल है एखन गाम दिन, यानी शनि कऽ हमसब क्लास आयल छलियै और आइ छै छुट्टी छलै तऽ आइ छै सोम। देख रहल छी एक दिन में पूरा खेत सब में जोता के एकदम तैयार भऽ गेलै मौसरी बाग के लेल, आलू फसल देख रहल छी खेत सब एकदम से जोता के तैयार भऽ गेल। बाकी बता दी तऽ इहो रोड के देख रहल छी आब काम शुरू भऽ गेल है। यह पुलिया बनि रहल है, ताहिके वजह से देख रहल छी मशीन तशीन एहि साइड बालू तालू राखल है। लेकिन देखियौ रोड के पट्टी अखन तक सही से नहीं मिटेल है, लेकिन रोड के हाल एकदम जर्जर भऽ गेल। अभी हम सब चलि आयल छी राजनगर बाजार में और जा रहल छी मेन मार्केट के तरफ। और ई छै बाबूबरही और मधुबनी रोड, जे पर अभी हम सब चलि रहल छी और बहुत जल्द राजनगर बाजार में पहुँचे वाला छी। तो चलू आइ देखबै छी राजनगर बाजार के। बाकी राजनगर सबसे ज्यादा सोना चांदी मार्केटिंग के लऽ कऽ फेमस छै। एक से एक दुकान सब छै। चलू आइ पुस्तकालय होइत गांधी चौक भट्टी चौक होइत घर निकलबै के लेल एगो काम छै बाजार में, ताहि दुआरे जा रहल छी। देख रहल छी एतऽ से बाजार के शुरुआत भऽ जाय। और बाकी दिवाली लऽ कऽ हर जगह जाम चले तऽ ओ आब शुरुआत भऽ गेल है। अभी से छठि तक हर बाजार में जामे जाम मिलत। देख रहल छै एक से एक दुकान है और सब दुकान में भीड़ पर भीड़ लागल है और जगह जगह जाम पर जाम मिले। बाकी अभी तऽ त्योहार के स्टार्टे भेलै हँ, तऽ देख रहल छियै ई स्थिति। अभी तऽ छठि हमरा सबके बाकी है, अभी दोकान बहुत कम खुलल है, टाइम नहि भेलै हँ। और अगर खुललो है तऽ ओ साफ सफाई में लागल है। लगभग अपना सबके खजौली से कम जगह में ऐसे नंबर खजौली है, लेकिन है खास एतऽ सोना चांदी लऽ कऽ बेसी फेमस। और ई छै पुस्तकालय और चलि आयल छी हमसब गांधी चौक पर। सीधे निकालू ने भट्टी चौक। देख रहल छै बाजार में पूरा भीड़ लागल है चारू तरफ, खाली बाइक लागल है। शायद चारि चक्का लऽ कऽ एहि सबमे एनाइ बहुत मुश्किल है। ताकि अभी मौसम बहुत धूप है तऽ गर्मी लागि रहल है, राति में ठंडा लगैत रहे। ताकि मार्केट के बारे में विशेष हमरा जानकारी नहीं हो कि तऽ ई हमरा सबके क्षेत्रे नहीं है, ओ तऽ क्लास करे दुआरे अबै छै राजनगर, तऽ आइ चलि एलियै एहि क्षेत्र में। विशेष हमरा सबके मार्केट है खजौली। बाकी देख रहल छै कते भीड़ चलि रहल छै। अभी सिर्फ 10:30 भेलै तब ई स्थिति है और धीरे धीरे दिन ढलते तऽ बुझाइए भीड़ कुछ और कहे वाला रहते। और अभी शायद हम सब मछट्ठा चौक पर पहुंचे वाला छियै। और एहिके बाद सुभाष चौक होइत सीधे खजौली के तरफ निकलब। और अभी आलू के सीजन है, ताहि दुआरे देख रहल छियै ट्रक सब पर आलू लादल है पूरा। कि देख रहल छियै चारू कात रोड के काते काते एक से एक सामान लगाओल गेल है। खास कऽ अखन झाड़ू के विशेष चला चलती है, एकरा सबके साफ सफाई करे ला झाड़ू चाही। जेबीएम कॉम्प्लेक्स पीछे अभी मछट्ठा चौक पर और जा रहल छी सुभाष चौक के तरफ। और ऐसे शायद नंबर हमरा सबके खजौली मार्केट है। बाकी शॉपिंग करना सब देख रहल छै अभी सुभाष चौक पीछा में। और ई चल जाए खजौली के तरफ। अभी हम सब निकल चुकल छे खजौली के तरफ। बाकी प्लान छले वी एस जे कॉलेज जाय के, लेकिन टाइम नहीं मिलले, ताहि के वजह से जा रहल छी अब घर। हेतै दोसर दिन जायल जेतै कॉलेज पर। गाँवो सब में देख रहल छियै साफ सफाई में सब मग्न छै। चारू तरफ देख रहल छै घर तर पेंट करे ला चूना तूना सब कुछ के व्यवस्था भ रहल है। देख लियो हमरा सबके बिल्ली रास्ता काटि कर निकलि गेलै। अपशगुनी अपशगुन कऽ देलक बिल्ली रास्ता काटि कऽ। और ये देखियो शायद कोन मंदिर है पता नहीं है। और आइ 21 अक्टूबर भ गेलै और 31 तारीख के दीपावली है, ताहि दुआरे शायद विशेष जोर शोर से साफ सफाई और रंगाई पोताई के काम चलि रहल है। नहीं तो और दिन अबै छलियै तऽ आधा से ज्यादा आदमी रोड पर मिलै छलै, लेकिन अखन रोड पर नहीं के बराबर आदमी है। बाकी बौआ सब स्कूल जा रहल छै, सबके दूरा पर देख रहल छै माइट सब राखल है लेवाई मुनाई के लिए। सबके पक्का घर तऽ नहीं है गाम में, ताहि दुआरे बहुत एहन आदमी सब है जे माटि खसौने छै लेबै मुनै के लिए। गाम में रहे हेबै ओकरा पते हैत कि भूसा में माटि मिला कऽ सानि कऽ गोबर मिला कऽ पूरा घर तर के पहिले लेवल जाइ छै। रोड केना केना टूटल, ट्रक घुसा घुसा के रोड सबके जान लऽ लेने। किया तऽ ढलाई होइ है ताहि टाइम में नया माटि पड़ल रहे, तर में माटि बैठल नहीं रहल, ऊपर से ढालि देलक, बारिश भेल तऽ तर से माटि सरकि गेल। ओहिके बाद रोड के कंडीशन तऽ जे हेतै से बुझिते छै ट्रक जेतै तऽ। लेकिन इहो रोड पर आब काम चलि रहल है, देख रहल छियै साफ सफाई भेल है, बहुत जल्द बनतै रोड। बाकी रोड के स्थिति देखियौ केहन जर्जर है, लेकिन तैयो फोर व्हीलर एहि बाटे जाय अबै है। एहिमे छोटका गाड़ी सबके तऽ और दिक्कत होइ है, तैयो एहिमे मजबूरन आदमी जा रहल है। बाकी गर्दा तऽ एते उड़ि रहल है कि आँखि ताकल नहि होइ। और देख रहल छियै एतऽ फेन से नया सामने में पुल। यह पुलिया के काम चलि रहल है, नया पुल के दूसरा पुल है ये। आ यह दोसर बनि रहल है। ऐसे पहले तो एगो छले जे बने है, उ नमहर पुल के तरह बना रहल है। और यह पुलिया बने, देख रहल छियै गर्दा कते उड़े जे आँखि नहि ताकल हुए। बाकी वृक्षारोपण में देख रहल छियै महोगनी के गाछ लागल छै, सब में गमहाइरो छै। और एहिठाम देखियौ पूरा बोर कऽ के एहिठाम पुल के निर्माण भऽ रहल है, एकदम दीप सब जाय दियौ। देख रहल छियै जेसीबी से खुना रहल है और पूरा यह पाया के लेल पूरा बेस बनि रहल है। अखन रोड सब देख रहल छियै कते खतरनाक सब पड़ि रहल है। और एहि साइड में देख रहल छियै पाया ढलाई के लेल बेसो बनि गेल है और यह बोर भऽ रहल है अंदर में। देख रहल छियै पूरा बोरिंग से पानि निकालि रहल है। एहि साइड में देखियौ पानि निकलि रहल है, पूरा मोटर उटर लगा के पानि निकालल जा रहल है। बाकी बता दी तऽ ई सामने देख रहल छियै ने, ई पुरना कमला छै और ई जे है हमरा सबके घर लग से निकले ओहि जगह अखन बांध बन्हा गेल है, तऽ एम्हर पानि एनाइ बंद भऽ गेल है। ताहि दुआरे आब एक तरह से ई बरसाती भऽ गेल है। वर्षा रहल भेल रहतै तऽ एहिमे पानि रहतै, अगर वर्षा नहि रहतै तऽ एहिमे पानि नहि रहतै। तैयो यह पुल बनल गेल है। बाकी एहि साइड में देख रहल छी छै हाई स्कूल और ई अभी छियै हमसब रही पर और ओहि साइड में मिडिल स्कूल, दोनों स्कूल है। मोटा मोटी अब हर गांव में हाई स्कूल बनि चुकल है। एकटा हमर गाम छोड़ि कऽ। बाकी रोड के बता दी तऽ ई रोड लमसम बहुत कम तऽ 1.5 जरीब है और ज्यादा से ज्यादा मानल जाए तऽ 2 जरीब से फाजिल है। लेकिन ताहि के बावजूदो देख रहल छियै रोड कते छूटल है। और ई रोड बने तऽ ई 4 लाइन के जगह है। और ई रोड हमरा सबके ठीक जतऽ कमला नदी से कटान जे ब्लॉक देखौने ओहि जगह तक चलि गेल। बाकी देख रहल छियै अभी स्कूल से छुट्टी के बहाने सब निकल रहल है। और ई रोड अगर बनि जाए तऽ हमरा सबके सबसे ज्यादा आराम भऽ जेतै एतऽ से पटना तक जाए। बाकी शायद ब्लॉगिंग देख कऽ आदमी सब घुमि घुमि कऽ ताकि रहल है, लेकिन गाँव में ब्लॉगिंग केनाइ ने सबसे दुर्लभ के काम। और एक दिन हैत तऽ विशेष कऽ ओहि चीज के हम देखायब, कैले कि हमरा पास नक्शा है और नक्शा पर पूरा देखायब कि अखन आ रियल में देखायब कि रोड के अखन की स्थिति है और नक्शा के हिसाब से रोड कते है। आ ओहि जगह पर पुल बनबाक चाही, लेकिन कुछ की कहल जाए, मुँह से अगर गड़बड़ चीज निकलि जेतै तऽ खराब लागि जेतै। कुछ कुछ एहन आदमी है जे ओ चीज के हुआ नहीं दे, अब चाहे ओकरा नेता कहियो या जे कहियो, ओ सब है जे ओहि जगह पर पुल नहीं बनऽ दे, घींच कऽ लऽ जाइ है उम्हर चतरा घाट और एम्हर साइफन घाट। जबकि जैनूनन पुल अगर बनबाक चाही तऽ हमरा सबके कन्हौली घाट के सामने बनक चाही। और अगर ई पुल बनि जाए तऽ ई रोड सीधा 4 लाइन। अब 4 लाइन के बात कयल जाए तऽ बनि जेतै तऽ सबसे आसान रहतै लदनिया बॉर्डर जाय लए। अखन लदनिया जाय लए या तऽ बाबूबड़ी घुमि कऽ जाइ है या जयनगर घुमि कऽ जाइ है। और एते घुमै लए सबके ईंधन एक्स्ट्रा फ्यूल खर्चा लगै छै, लेकिन अगर बीच से अगर मेन रोड निकालल जाए तऽ सबके प्रॉफिट है, फ्यूल से बचते, आसपास के जे जते घरवासी है सबके रोजगार भऽ जेतै और बहुत डेवलप भऽ जेतै। लेकिन एहि चीज के नहि सोचि कऽ अपन फायदा के लेल रोड के एम्हर से ओम्हर घुसका रहल है। बाकी देख रहल छियै एखन रोड के एम्हर काम चलि रहल है, जेसीबी से माटि खुनि कऽ कोर भरि रहल है। चौड़ीकरण यानी चौड़ाकरण, चौड़ाकरण नहीं हेतै, बस कोर भरि देलकै, पजरा से रोड बनि जेतै, कहानी खत्म। बाकी साइड से माटि खुनि कऽ सबसे बेवकूफी करि रहल है, एहि दुआरे कि फेर ई माटि वर्षा हेतै तऽ बहि कऽ चलि जेतै ओहीमे। एहि जगह पर अगर बाहर से माटि आनि कऽ देतै तऽ ई रोड रहितै, लेकिन की करि रहल है, पजरा से माटि खुनि कऽ फेर ऊपर चढ़ा रहल है, जेकि वर्षा हेतै तऽ फेर वएहमे चलि जेतै। आ अगर एहि पर फेर ढलाई हेतै तऽ पजरा से कोर खाली रहतै, फेर ट्रक जेतै टूटि कऽ बराबर। एहन डेवलप कइए कऽ कोन फायदा? भाई साहब, आइ बनतै आ अगिला साल टूटले रहतै। बिहार में बाहर है नीतीश कुमार है। माटि कतऽ से लऽ रहल है, एकदम रोड के पजरा सटा कऽ। ई फेर वर्षा हेतै बहि कऽ चलि जेतै ओहीमे। बिहार में लेकिन कुछ ई भी चीज हो देखते तऽ सकता है। ठेकेदार के खराब लगतै, लेकिन जे सच्चाई है इएह है कि रोड फेर ओनाहिए रहतै जेना अखन है। बाकी अखन हमसब लक्ष्मीपुर चौक पर पहुंच गेल छियै। भऽ सकै ब्लॉग बहुत लंबा भऽ जाय, कोनो बात नहि, ब्लॉग पूरा देखब, शेयर कऽ देबै। बाकी एम्हर देख रहल छियै रोड वएह छै, लेकिन एम्हर बना देने छै, फाइनल है एम्हर। लेकिन देखबै छी कते जगह है जे अजरा पजरा टूटनाइ स्टार्ट भऽ चुकल छै। ओहिमे खास कऽ ढलाई वाला जतऽ है ओहि और देखियौ से की भऽ रहल है। बाकी आदमी के रिएक्शन की बताओ, सब मुँह पर ताकि रहल है घुरेर कऽ। बाकी जाहिठाम घर नहि है ने, ओहि जे रोड के जे स्पेस है ने, ओहि गाड़ी चलबे के मजे कुछ और लगे। और जाहिठाम घर है ने, बकरी आदमी जे मतलब अगरम बगरम जे बुझियो सब चीज रोडे पर मिलत। जेना देख लियौ तऽ बाँस ताँस काटि कऽ सब कुछ रोडे पर राखल है। और बहुत जगह एहन गैदरिंग मिले है कि गाड़ी एकदम रोकऽ पड़े, बकरी रोडे पर रहे। ब्रेकर तऽ ब्रेकर के तऽ की कहू, जवाबे नहि। सबसे ज्यादा तऽ पाउल वाला ब्रेकर दिक्कत करे। और अखन हम सब छियै चलि आयल इनारवा में। देखियौ रोड काते काते बनल है, की घेरेवा दऽ देने है, घेरेवा तऽ देने है लेकिन पानि निकले के लेल जगह नहि देने, जाहिके वजह से पानि रोड पर जमे और पूरा कदै लगे। अखन तक कमला के लगभग 4 बेर अपना सब नांग देलिए पुरना वाला। या फेर नांग आ या ई फेर आबि जाय 5वीं बेर है। जेकि जिलेबिया मोड़ घूमल है। ऐसा कार में छे। अइया से मधुबनी देख रहल छे जल नल योजना, बर्बाद योजना। बाकी स्कूल में देखियो बच्चा सबके लेल स्पेशल झूला सबके व्यवस्था है। और ई छै नरवा स्कूल। बाकी रोड पर जेवरो लाइन बनल है स्कूल के पास। ई एगो देखे के मिलल के बढ़िया चीज। ई छै रास बिहारी चौक। कोन बिहारी? रास बिहारी चौक। कोन बाबा के नाम पर है यो? बहुत पहले से छे। बाकी देखियो अतः से हमर घर मात्र 3 से 4 किलोमीटर हेतै। ई जियो के टावर है, लेकिन घर पर जे जेबे तो जियो के टावरे गोल भ जाए। आ ओहो से नजदीक भगुआ में लगभग 1.5 से 2 किलोमीटर के अंतराल में है। एनी तो समझे छी कि घर तो रहे तो चलू नेटवर्क नहीं काम करे थे, लेकिन उम्हर पूरा खुलेआम नदी है, ताहि बावजूदो जियो के हाल एकदम बदतर है। और देखियो रोड पर गैदरिंग के स्थिति अइया से शुरू करियो देखियो। और इहो से ज्यादा गैदरिंग खुद हमरा अपना गाम में है, जतऽ खुद उतर के गाड़ी से बकरी साइड करऽ पड़े। और अभी चलि एलियै खजौली गांव और चाफी में, जस्ट एहि के बाद चाफी स्टार्ट है। देख रहल छी आदमी सबके मसल्लो बने है रोडे पर। और एकरा सबके सामने में अगर हाईवे बच जाए तो ई सब की करते पता नहीं, बुझाए ओहो पर ढाठ दऽ कऽ 8 जाम शुरू कऽ देते ने। बाकी देख रहल छै चाफी स्कूल छै और ई हाई बनि गेलै, लेकिन जस्ट यह कनिये दूर के बाद यानी 1.5 किलोमीटर हटि कऽ हमर सबके घर है, तऽ ओहिया स्पेस रहैत, अइया स्पेस नहीं है तैयो दोसर मंजिल ठोका रहल है, लेकिन हमरा सबके घर ले स्पेस रहैत लगभग 1 से 1.5 बीघा के प्लॉट में वह स्कूल है, लेकिन वह हाई नहीं बनले। ओ में है कुछ कुछ जे की बताओ है कुछ कुछ ओहन जे जे के वजह से नहीं बन पेले। बाकी आप कुछ देर के बाद अपन गांव में पहुंचे वाला छियै। तो और विशेष की देखाओ है ब्लॉग के ये खत्म कर छी। बाकी ब्लॉग बहुत लंबा भ गेलै, ब्लॉग पूरा देखब और शेयर कर देबे। और बाकी अखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो सब्सक्राइब कर देबे। अगर फेसबुक पर देखे छी तो पेज के फॉलो कर देबे। मिले छी नेक्स्ट डे के ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।